बांग्लादेश के खिलाफ भारतीय टीम जीतसँ सिर्फ 6 विकेट दूर अछि। मैच के तेसर दिन ऋषभ पंत और शुभमन गिल बल्लेबाजी करऽ लेल उतरलथि। दुनू खिलाड़ी शानदार प्रदर्शन केलथि और अपन अपन शतक जड़लथि। उनकर शतकीय पारी के बदौलत टीम इंडिया 500 सँ ज्यादा रन के बढ़त हासिल केलक। अहाँके बता दी कि बांग्लादेश के 515 रन के लक्ष्य देलथि। एहि मुकाबला में ऋषभ पंत के शानदार वापसी भेलनि हेँ। ऋषभ पंत करीब 632 दिन बाद इंटरनेशनल क्रिकेट में शतक जड़लथि हेँ। एहिसँ पहिले टेस्ट फॉर्मेट में हुनकर शतक 2022 में बर्मिंघम में इंग्लैंड के खिलाफ आयल रहनि। ओहिके बाद ई शतक आयल रहै। हुनकर लेल न केवल ई शतक खास अछि, बल्कि टीम इंडियाके लेल सेहो खास अछि। टीम इंडिया एहि मुकाबलामे जीत हासिल कऽ कऽ वर्ल्ड टेस्ट चैंपियनशिपमे अपन दावेदारी मजबूत कऽ लेत।